कथाके शीर्षक छै कटहरक आँठी फटाफटी। हमर गाँवक एकटा मेहनती सज्जन आ शुद्ध लोक छथि। हुनक नाम बुधियार झा छनि। अंगूठा छाप छथि, मुदा मेहनती तेहन छथि जे भोरे उठलाक बाद जे बाध जाइत छथि तऽ साँझमे घर वापस अबैत छथि। पूरा दिन अपन माल-जाल आ खेती-बाड़ीक काजमे व्यस्त रहैत छथि आ दुपहरियामे केवल खाइक लेल घर अबैत छथि आ फेर साँझ धरि अपन काजमे लागल रहैत छथि। हँ, मेहनत हिसाबे भोजन सेहो नीक जकाँ करैत छथि। सेर चाउरक भातसँ कममे हुनक पेट नहि भरैत छनि। कर्मशील आ मेहनतकश छथि तेँ ठाठसँ हिनक जीवन-यापन चलैत छनि। छोट कुटीक आ कम बुद्धि आ अनपढ़ हेबाक कारणे विवाह नहि भऽ रहल छलनि। मुदा गोर नार आ हठगर छलाह। लोक सभ हिनका विवाह लेल बहुत मजाक करैत छलनि। संजोग आ ईश्वरक कृपासँ हिनक विवाह पड़ोसी गाममे भऽ गेलनि। एकदम सुन्नर कनियाँ ठीक भऽ गेलनि। एकदम सुन्नर कनियाँ, गोर नार, छोट खुटीक विधना की सुन्नर जोड़ी की जोड़ी सुन्नर बनेलाह। पूरा गाँव ई कहैत नहि थाकि रहल छल। वाह रे बुधियारक भाग। आब हम अपन कहानीक मुख्य बात पर अबैत छी। जखन हिनक बियाह ठीक भेलनि तऽ टोलक लोक सब हिनका भिन्न-भिन्न तरहक सुझाव देबऽ लगलखिन। शुद्ध लोक छलाह, संगे बियाह नहि भऽ रहल छलनि, तेँ सभक बात खूब चावसँ सुनैत छलाह। सभक मखौल के सत्ते के सलाह बुझैत छलाह। ताहि पर सँ भौजी कहलखिन जे सासुरमे जा कऽ एहिना अढ़िया भात नहि ढकसि ले, घरक बदनामी हैत। लोक कहत जे केहन दरिद्रा पैसल छैक, कोन भिखमंगा घरक छैक। बुझना जाइ छै जे भातो नहि देखने छै, जोन बनिहार जकाँ खाइ छै, तेँ कनि कम कऽ खाय। आब सुनू, आब सुनू हिनक बियाहक वृत्तांत। आब सुनू ई हिनक बियाहक वृत्तांत। जखन ई बियाह लेल गेला, हिनक सार आ साइर सब अलग उठा कऽ मिठाई खुआबक लेल लऽ गेलखिन तऽ बुधियार झा सोचलनि जे 10-15 टा जल्दीसँ दबा दै छी, कारण बियाहक खुशीमे नीक जकाँ भोजन नहि केने छलाह। एकटा रसगुल्ला हाथमे लेलाह आ कि बरियातीमे गेल संगी दिस नजरि पड़लै। ओ इशारा आ आङुर हिला कऽ नहि खेबाक लेल कहलकै। बेचारे चट्टे रसगुल्ला देखि राखि देलाह। सार वगैरह कहलखिन जा आहि रे बा राखि देली किया। बुधियार जा कहलखिन जे हमरा छै कि हमरा अहीं कर खानी जोर से ठहाका मार लियो भैया। करेक्टर सुनब तहन तऽ ठहाका और जोर से मारबै। बुधियार जा कहलखिन जे हमरा भूख नहि अछि। सारि कहलखिन खा लिअ, अहाँके इएह खा कऽ रहऽ पड़त, भरि राति तऽ विधेमे लागि जायत। आ बड्ड जिद पर एकटा रसगुल्ला मुँहमे दऽ पानि पीब लेलाह। बियाह होइत होइत भोर भऽ गेलनि। कनी काल सुतय गेलाह, मुदा भूखसँ नींद नहि भेलनि। सुबह बिहकरी दूध, किशमिश, नारियल, छहोरा सब लऽ कऽ एलखिन। नींद तऽ नहिए भेल छलनि, तैयो आँखि मुनने छलाह। बिधकरी कहलखिन ओझा उठौथ, ई किशमिश आ ई नारियल आ दूध दही पी लौथ। मोन भेलनि जे बिधकरी हाथसँ चट दऽ लऽ कऽ एकदमसँ खतम कऽ दी आ सङ्गे सोचैत जे ई हमरा नाकमे हैत कि कानमे हैत। एहिसँ बढ़िआँ तऽ 10टा मोटका रोटी नेने अबितथि, दूधक हेतु हाथ बढ़ैतथि आ कि भक्क दऽ गौआँ सभक आ भौजीक बात मोन पड़ि गेलनि। ई जाउथ, हमरा सुतऽ देत, हमरा बड्ड नींद लागल अछि। बिधकरी कहलखिन जे ई पी कऽ सुति रहितथि। बुधियार झा नींदक बहाना बना लेट गेलाह। बिधकरी चिन्तित भऽ गेली। कहलखिन जे ओझा सुनलियनि जे साँझोमे नहि खेला, की मोन खराब छनि की? कहू तऽ दोकानसँ गोटी मंगा दै छियनि। बुधियार झा कहलखिन नहि नहि, तकर कोनो आवश्यकता नहि छै, ततेक दूध दही आ अपन महींसक खेने छी जे हमरा दूधक महक लगैत अछि। सेब किशमिश सब खाउ ने। बुधियार झा बुधियार बनि एकटा सेबक टुकड़ी आ किशमिश उठा कऽ खा लेलाह आ तकलीफ नहि मानौ से कहि बिधकरी आश्वस्त भऽ चलि गेली। पहिले अपन मिथिलामे 2 दिनक बरियाती होइत छल। बुधियार झाके नींद तऽ भूखसँ नहि भेल छलनि। ओ भोरे उठि कऽ अपन मित्रसँ भेंट करैके हेतु गेलाह। दरवाजा पर गेलाह आ सब वृत्तांत हुनका सबके कहलखिन। ओ सब खूब वाहवाही दैत कहलखिन आ कहलखिन जे वाह, बहुत नीक, एहिना एहिना करू तखन धनिक कहायब। बुधियार झा खुश भऽ गेलाह, मुदा भूखसँ तऽ हालत खराब रहै। तावत बरियाती सभक नाश्ताक टेबुल लागि गेल। बरियाती सब रसगुल्ला रसमलाई कचरै लागल। इम्हर बुधियार झा सोचै लगला, बेकारे बियाहके चक्करमे फँसलहुँ, बरियाती आयल रहितहुँ तऽ हमहूँ कचरितहुँ। हिनका अङ्गनासँ बुलाहटि अयलनि गौरी पूजन आ बीज सब लेल। बेचारे गेलाह पूजनमे। दुपहरियामे हिनक भोजनक संचार सचार लागल। सारि सरहोइ सब घेर कऽ गीत गाबैत खुआबक लेल बैस गेली। सचार देख हिनक पेटक ज्वाला आओर तेज भऽ गेलनि। मुदा भोजन करऽसँ पहिले भौजीक आ संगी सभक बात मोन पड़ि गेलनि। धनिक जकाँ 2-4 कौर आरामसँ खेलनि आ हाथ बारि बैस गेलाह। बिकरी कहलखिन, आहि रे बा ओझा, हाथ बारि देलियै? बुधियार झा कहलखिन, नहि, हमर एतबे भोजन अछि। बिदकरी कहलखिन, आ एहिसँ तऽ बेसी बच्चो सब खाइत छै। मुँह फट सरहोइ एकटा बजली, एहि खेनाइ पर राति कोना सकब, रातिमे कोना सकब ओझा? सब मारलक ठहक्का। बुधियार झा बजला, ओकर चिन्ता जुन करै जाउ, हमर खेनाइए एतबे अछि। सौंसे स्त्रीगण लोकनिके चर्चाके विषय बनि गेल जे सुनने रही जे लड़का एकदम गिरहत छै आ बड्ड मेहनती छै, आ हारो काठ तऽ तहिना छै, मुदा ई तऽ बिलायती बाबू जकाँ भोजन करै छै। इम्हर बुधियार झा लोटाक लोटा पानि लोटाक लोटाक पानि पीब अपन पेटके भूखक शान्त कऽ रहल छलाह। साँझमे बरियाती सब भोजन कचरि कऽ गाँव जाय लगलाह। हिनका सुखौनी धऽ देलकनि। सब कहऽ लगलै जे वेदिक झमारल छथि। हिनक संगी सब चौहन्नी मुस्कान दैत कहलकनि, वाह बुधियार, अहाँ घरक नाम रखने छी, एहिना धनिक बनल रहू आ डटल रहू। भूखसँ परेशान बुधियारके संगी सभक सांत्वनासँ बल कनि भेटलनि आ ओ आओर धनिक बनक लेल दृढ़ संकल्पित भऽ गेलाह। रातिमे फेर सचार लागल आ ई तखनो धनिके जकाँ भोजन केलनि। सारि सरहोइ आ बिजकरीक एकटा नहि चललनि। कोनटामे ठाढ़ साउस सेहो कहलथिन, मुदा दृढ़ संकल्प केने धनिक बनल डटल रहला बुधियार झा। अंतोगत्वा सब थाकि हारि कऽ सुतय गेल। दूधसँ तऽ ई अघायले रहथि आ महक लगैत रहनि, तेँ केओ बेसी पुछबो नहि केलकनि। इहो सुतय गेलाह। चतुर्थी नहि भेल रहनि, तेँ कनिया नहि एलखिन। सब थाकल छल, विभोर भए सुति रहल शिवा बुधियार झाके। लोटा भरि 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 पिलहा पानि बेर बेर पेशाब कराबै। नींदमे भेलासँ नींद नहि भेलासँ कनि बेसिए हुअ लगलै। निशाभाग रातिमे जहन ई उठला तऽ हिनक नजरि मड़बा पर राखल कटहरके आठी पर गेलै। मड़बा पर मसाला पीसैके वास्ते लोढ़ी आ सिलौट पर गेलै। जाड़क महीना छल, सब गोटे मड़बा पर बैस बोरिसमे आगि तपने रहथि। बोरिसमे आगि तापय बैसलाह। चारू तरफ नजर दौड़ेला, सबके सुतल देखलखिन। हिनक भूख असाध्य रूप धारण कऽ लेने छलनि आ भूखक निदान आ मौका देख आओर प्रबल भऽ गेलनि। सासुर तासुर सब बिसरि आ मौका मौका पर चौका मारनाइ उचित बुझना गेलनि। धोतीक साँचीके ढेटा जकाँ खोसि फाड़ बन्हलनि आ कटहरक आँठीके बोरिसमे पकेनाइ शुरू केलाह। कनि गरम होय कि निकालि कऽ सिलौट पर लोढ़ीसँ फोड़ि खोइचा छोड़ा दनादन पेटमे देबय लगला। सब बिसरि पेटक ज्वालाके शान्त करय लगला। हड़बड़ीक क्रममे लोढ़ी कएक बेर आंगुरके सेहो थकोचि देलकनि। कतेक बेर खाली सिलौट पर लागि फटाकके आवाज भऽ जाय। ई फेर कनि साकस भऽ जाइत जे कहीं केओ ककरो नींद तऽ नहि टूटि गेल। आश्वस्त भेलाक बाद पुनः अपन भूखके मिटाबयके जोगाड़मे लागि जाइत। किन्तु फटाक फटाकक आवाजसँ हिनक सरहोइजके नींद टूटि गेलनि। ओ सोचली जे शायद कोनो चोर सिन्ह काटऽ आबि रहल अछि। ओ अपन घरवलाके चुपकेसँ उठेली। बुधियार झाके सारो आवाज सुनि चुपचाप लाठी लय अङ्गना अयलाह तऽ हुनका बुझना गेलनि जे चोर मरबा पर अछि आ ओ लाठी लय दौड़लाह चोरबा पर चलाबय। आकि बुधियार झा कहलखिन, हाँ हाँ हम छी। रक्ष रहल जे ओ लाठी चलबऽसँ पहिले चिन्ह गेलखिन। कहलखिन, ओझा अहाँ की करै छी एहिठाम? आकि आवाज कथीक छल? बुधियार झा बजला, हम पेशाब करै हेतु उठल छलहुँ, जाड़ भेल आ बोरिसमे आगि देख कऽ बैसि गेलहुँ आ एहिमे लकड़ी तोड़ि कऽ देबऽ लगलियै, तकरे आवाज भेल हैत। तावत अङ्गनामे आवाजसँ सब स्त्रीगण आबि गेली। हिनक बिधकरीक नजरि मड़बा पर पड़ल। कटहरक आँठी पर पड़ल। सब समाप्त आ छिलका सौंसे मरबा पसरल छल। किछु आँठी आगिमे बोरिसमे देखलनि। हिनक विधकरीके बुझैत देरी नहि लगलनि। ओ बजली, चलै चलू अपन अपन ओछाओन पर, ओझाके कटहरक आँठीके फटाफटी करऽ दियौन। आब सबके मामला समझमे आबि गेलनि। बेचारे बुधियार झा लाजे कठौत भऽ गेला। विधकरी घर लऽ जाकऽ समझेलखिन तऽ बेचारे सोझ लोक जकाँ सब बात सच सच बता देलखिन। विधकरी तखने हुनका एक गिलास दूध देलखिन। अगिला दिनसँ हिनका एक सेरक चाउरक भात पहिले खुआ देल जानि। आ मुदा औरतक पेटमे बात कहाँ पचै। बुधियार झा कटहरक आँठी फटाफटीसँ फेमस भऽ गेला। नमहर रहे लेकिन बहुत आनंद।